चंदन बाबू छी यौ? एतऽ किया बैसल छी अहाँ? जाओ जाओ जाओ, अपना घर जाओ। किया यौ, की भेल? काल्हि की केलिए हम रातिमे? अहाँ गलती से भऽ गेल सर। आ गलती से भऽ गेलै तकर परिणाम हम भुगतियै? हमरा घर पर आयल छलै सब आदमी गारि पढ़ै हम लए। नहि बुझलहुँ रहए। ओतऽ गेलियै चलियै आ ओहि गाछीमे आम तोड़लियै, मतलब हुनका पता नहि केना पता चलि गेलै। ठीक छै, अहाँके आम खायके छलए तऽ अहाँ मानितियै ने, लेकिन ओहिमे हमर नाम किया कहलियै? ओहिमे आदमी जे अहाँसँ तोड़ै लए गेलियै तऽ कहलियै जे ई हमरो नाम अहाँ लेलियै, आ ओतुका जे आदमी छलै से हमर नाम सुनलकै आ हमरा घर पर आयल छलै कहै लए। ठीक छै, गलती भऽ गेल। नहि नहि, गलती भऽ कोन बात छै? अहाँ पर विश्वास करै छी ने। बिल्कुल, अहाँ विश्वास करै छी, लेकिन की कहू? नहि नहि, एहिमे कहैवला बात नहि छै। अहाँ हमरासँ दूर रहू, आ एहि दुआरे कि अहाँ अहाँ द्वारा हमरा घर काटि भगा देलक हन। एना नहि करू अहाँ। नहि, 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 छोड़ू ई सब। अहाँ हमर दोस्त छी, अहाँ मित्र छी। कोनो दोस्त नहि छै। अहाँ जीवन साथी रहब हमरा ठीक साथ। छै, जीवन साथी छै तऽ विश्वास नहि करै छै कि हमरा फंसा देलहुँ अहाँ। फंसाबैके नहि हमरा छै। अहाँ समझैके कोशिश करियौ। हम खूब समझलहुँ अहाँ कि अहाँ अपना स्वार्थमे लीन छी, अहाँके काज पड़ैए तऽ नहि यौ सर। हम कए बेर फंसलहुँ अहाँ द्वारा। अहाँ एकदम गलत बाजि रहल नहि छी। नहि, बिल्कुल नहि। हमरा ई सब बात नहि राखू, हम बिल्कुल साफ सुथरा आदमी। अच्छा, ठीक छै चंदन बाबू, अहाँ घबराउ नहि, हमरा एतऽ घर पर रहब अहाँ। ठीक छै, घर पर रहब, लेकिन कए दिन रहब सेहो ने बात छै। अहाँ जतेक दिन अहाँके इच्छा छै। अहाँके मम्मी हमर मम्मी छै, हमर मम्मी अहाँके मम्मी छै। जे रोटी सोटी पकतै साथमे खयबै। बात मामला जब शान्त भऽ जेतै तऽ हुनका फिर अहाँ अपना घर पर चलि जायब। एहिमे कोइ दिक्कत छै? ठीक छै। हँ, लेकिन ओकर जे हरजाइ छै आमके, हम भरैके लिए तैयार छी। आरो कोइ दिक्कत? ठीक छै। चलू चलू, अहाँ चलू। चलू। साथमे चलू। आ दोस्त अहाँ मतलब बुरा नहि मानू, चलिए ने। अहाँ बुरा मानि लेबै तऽ फिर दोस्ती फिर चलतै केना?